मधुबनी में सावन मिलन समारोह के साथ बुद्धिजीवियों का भव्य सम्मान किया गया। कार्यक्रम में दरभंगा स्नातक निर्वाचन क्षेत्र के भावी उम्मीदवार एवं चार्टर्ड अकाउंटेंट सीए आदित्य झा ने समाज और शिक्षा से जुड़े कई महत्वपूर्ण मुद्दे पर अपनी बात रखी। नमस्कार, मैं ऋतिक झा, आप देख रहे हैं एटीएम न्यूज। मधुबनी के आनंद रेस्टोरेंट सभागार में मिथिला शिक्षा विकास मंच के तत्वाधान में सावन मिलन समारोह एवं सम्मान समारोह का भव्य आयोजन किया गया। इस अवसर पर लेखक, शिक्षक, अधिवक्ता, चिकित्सक, छात्र, युवा और विभिन्न क्षेत्रों के बुद्धिजीवियों ने बड़ी संख्या में भाग लिया। कार्यक्रम का मुख्य अतिथि एवं दरभंगा स्नातक निर्वाचन क्षेत्र के भावी उम्मीदवार सीए आदित्य झा का पग और दुपट्टा पहनाकर सम्मान किया गया। समारोह की अध्यक्षता प्रोफेसर पीसी झा ने की। अपने संबोधन में उन्होंने समाज के विकास में शिक्षा, संस्कार और युवाओं को सक्रिय भागीदारी को अत्यंत आवश्यक बताया। वहीं मुख्य अतिथि सीए आदित्य झा ने कहा कि समाज में गुणवत्तापूर्ण, संस्कार युक्त और नशा मुक्त शिक्षा को बढ़ावा देना समय की सबसे बड़ी आवश्यकता है। उन्होंने शिक्षित युवाओं को समाज के सभी वर्गों से सकारात्मक बदलाव के लिए एकजुट होकर कार्य करने की अपील की। मुख्य अतिथि ने और क्या कहा, सुनिए उन्हीं की जुबानी। देखियौ, सावन मिलन समारोह के माध्यम से हम जन जन संपर्क अभियान जे हमर छै, पीसी झा जी के माध्यम से यहाँ पर सब गोटा के इकट्ठा कयल गेल छलै। खास कऽ युवा वर्ग के यहाँ पर में उपस्थिति बहुत ही सराहनीय छै और सब बुद्धिजीवी वर्ग इस समाज के, एहि जगह के क्षेत्रीय बुद्धिजीवी वर्ग, समाज के प्रभावशाली वर्ग सब यहाँ उपस्थित भेल रहथिन और हिनका सबके बीच में हमर विचार राखे के मौका मिलल एहि अवसर पर में। तें एहि आयोजन के माध्यम से सब गोटा के बीच में हमारा विचार राखे के मौका मिलल और हिनको सबके विचार समझे के मौका मिलल। तें इएह उद्देश्य रहे कि हम एक दोसर के जानि सकिए, ताकि समाज में हमर ई मैसेज, समाज में हमर ई सूचना जा सके कि हम कई तरह के विचारधारा लऽ कऽ एहि समाज में एलिए हन और एहि मिशन पर में लागल छी। सर, आइ देखलहुँ एहि कार्यक्रम में केक काटल गेलै, की के खुशी में केक काटल गेलै? आइ हमर सबके ज्येष्ठ भ्राता समान बिहार संस्कृत शिक्षा बोर्ड के अध्यक्ष आदरणीय मृत्युंजय जी के आइ जन्मदिन छै। ओहि उपलक्ष्य में हमसब हुनका जन्मदिन के शुभकामना के तौर पर आइ केक काटलिए हन, जाहिमे के माध्यम से हम सब गोटा मिलकर माँ भगवती से ही आराधना के लिए हन और ये आशा करै छियै कि हुनका जीवन में सुख, शांति और सुखमय रहे, हमेशा नया एक से एक उन्नत पथ पर चलथिन और साथ में हमर सबके हमरा पर में हुनकर आशीर्वाद अहिना बनल रहे। यह कामना हम भगवती से के लिए हम एहि जन्मदिन के उद्देश्य पर। सर, एहि विषय पर की कहऽ चाहबै जे एलएनएमयू के द्वारा मधुबनी के बहुत सारा क्षेत्र के दोसर जिला में, दोसर यूनिवर्सिटी में ट्रांसफर कयल जा रहल छै, ताहि पर अहाँके की विचार छै? एमएलसी के अहाँ स्नातक बोर्ड के चुनाव के उम्मीदवार छी। देखियौ, ई तऽ एगो मतलब विभागीय कार्य छै, तें एहिके विशेष कोनो उद्देश्य नहि छै। मैनेज करे के लेल, गवर्नमेंट कंट्रोल करे के लेल अलग अलग जुरिडिक्शन में ओकरा बांटे छै। जेना पहिने और भी मगध यूनिवर्सिटी भी रहे एक समय पर में, तऽ ओकरा छोट कयल गेलै ताकि विद्यार्थी के हित के पूरा साधल जाय, विद्यार्थी के हित के पूरा रक्षा कयल जाय। एहि उद्देश्य से एकरा अलग कयल जाइ छै। तें एहिमे कोनो विद्यार्थी के तकलीफ नहि छै और ककरो दिक्कत नहि छै। मधुबनी के स्नातक वोटर सबके की संदेश देबऽ चाहबै अहाँके तरफ? हम मधुबनी के बुद्धिजीवी समाज के साथ साथ दरभंगा प्रमंडल के जतेक भी स्नातक के वोटर छथिन, हम सब गोटा से ई आग्रह करबनि जे अहाँ हमरा वोट के रूप में विश्वास दिअ और अहाँ से हम विश्वास मांगे के लेल एलहुँ हन और विश्वास मांगे छी और हमहूँ अहाँके विश्वास दै छी कि अहाँके विश्वास पर हम 100% खरा उतरब। एकर लेल हम पूरा प्रतिबद्ध छी। हमर नाम सी ए आदित्य झा भेल। हम पेशा से चार्टर्ड अकाउंटेंट छी। हमर अपन प्रैक्टिस यऽ दिल्ली में, दरभंगा में और पटना में और वर्तमान में हम स्नातक से एमएलसी के तैयारी कर रहल छी। धन्यवाद।